जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी कद्दूके सब्जी। ई कद्दूके सब्जी हम थोड़ा अलग तरीकासँ बना रहल छी जे अहाँ सबके बहुत अच्छा लागत। अहाँ कद्दूके लौकी भी कहि सकै छी। तऽ ई कद्दू अछि, बहुत बड़ा कद्दू अछि जकरा हम धोके अच्छासँ छीलके और पतला पतला बारीक काटि लेने छी। एहिके लेल लहसुन, प्याज, हरी मिर्च और फोरनके लेल हम सरसों ले लिअ। लहसुनके बारीक काटि लिअ या फिर कुचि दियौ। तऽ एहिके लेल हम सरसों तेल ले लिअ, अहाँ कोइ भी तेल लऽ सकै छी। तेल गर्म भऽ गेल है, एहिमे हम सरसों फोरनमे डालि दै छियै सरसों, आ फिर लहसुन डालि देलियै, हरी मिर्च डालि देलियै। एहि सबके हल्का लाल होइ दै छियै। लहसुन से बहुत ही अच्छा टेस्ट आबै है। आब एहिमे हम प्याज डालि दै छियै। प्याजके भी हम अच्छी तरह सुनहरा लाल होइ दै छियै। सुनहरा लाल भेलाके बाद हम सारा कद्दू डालि देबै। हमरा सबके मिथिलामे बहुत बड़ा कद्दू मिलै है, छोट छिन नहि मिलै है। ताहिके चलते ई बहुत बड़ा कद्दू छलियै जकरा हम अच्छी तरह धोके काटि लेने छी और सारा कद्दू डालि देलियै। अच्छी तरह हम फेंट लेलियै मसालामे। आब एहिमे हम 1 चम्मच हल्दी पाउडर और 1 चम्मच हम नमक पाउडर नमक डालि रहल छियै। यानी स्वाद अनुसार अहाँके सब्जी जे जते अछि ओहि हिसाबसँ अहाँ नमक डालि सकै छी। आ सबटाके ढकि दियौ और इएहमे पानि अपने आप छूटै है, पानि डालैके जरूरी नहि रहै छै। आब एकरा हम ढकि ढकि के पकेबै। तऽ एहिमे हम छोटा चम्मच से 1 चम्मच हम जीर मरीचके पाउडर डाललियै। साथमे हम लाल मिर्च आधा चम्मच डाललियै, जे तीखा वाला लाल मिर्च नहीं है, कश्मीरी लाल मिर्च है। और सबटाके अच्छी तरह हम मिला लेली और फिर ढकि देबै ताकि कद्दू अच्छी तरह सीझ जाए और पानी भी जलि जाए, तब तक पकेबै। तऽ ई तीसी अछि, तीसी एकरा हम अच्छी तरह बीछके भूनि लेबै आ भूनिके पाउडर करबै। तऽ ई देखियौ हम तीसीके भूनिके पाउडर केने छी, से अछि बड़ा चम्मच से 2 चम्मच अछि आ छोटा चम्मच से 4 चम्मच। तऽ ई कद्दू देखै छियै सीझ गेल है, लेकिन पानी बहुत ज़्यादा छुटि गेल है, ताकि हम पानीके अच्छी तरह जलेबै और फिर एकरा हम तीसी डालिके बनेबै। तऽ ई कद्दूके सब्जी बहुत ही टेस्टी लागत। अहाँ रोटीके साथ, चावलके साथ या पूरीके साथ खा सकै छी। कभी भी बनाके खाउ, अच्छा लागत। हेल्दी भी होइ छै, कद्दू भी हेल्दी होइ छै और तीसी भी हेल्दी होइ छै। अहाँ तीसी आब डालि दियौ कद्दूमे, अपना हिसाबसँ तीसी डालबै। ज़्यादा सब्जी अछि तऽ ज़्यादा तीसी, कम सब्जी अछि तऽ कम। तऽ सबटाके अच्छी तरह मिला लिअ और मिलाके अहाँ चूल्ही बंद करि दियौ। अभी सब्जी बनिके तैयार अछि, कलर भी थोड़ा चेंज भऽ गेलैए। तऽ आब हम जाइ छी रोटी और कद्दूके सब्जी जल्दी जल्दी खाइके लेल। अहूँ सब बनाउ, अहूँ सब खाइ जे जाउ। अगर अच्छा लागत तऽ हमर मिथिला खानाके लाइक, शेयर, सब्सक्राइब अवश्य करै जे जायब। Bye bye.